सबसँ पावन ई धाम लागै स्वर्गक समान हो सबसँ पावन ई धाम लागै स्वर्गक समान राजा जनकक ई सुन्दर नगरिया माई मिथिले के हम सब पुजरिया हो राजा जनकक ई सुन्दर नगरिया माई मिथिले के हम सब पुजरिया। नमस्कार प्रणाम, हम छी अहाँके जूली झा और हम आबि रहल छी 16 फरवरी 2019 के गुरुग्राम हरियाणा में विद्यापति पर्व समारोह में। तऽ याद राखब, बिसरब नहि, 16 फरवरी 2019 गुरुग्राम हरियाणा विद्यापति पर्व समारोह। स्थान अछि जोधा फार्म, सोना रोड, गुरुग्राम हरियाणा। आयोजक भूमिजा मैथिल मंच, गुरुग्राम हरियाणा। तऽ याद राखब, बिसरब नहि, 16 फरवरी 2019 दोपहर 3 बजेसँ ई कार्यक्रम शुरू भऽ जायत। तऽ समस्त मिथिलाञ्चलवासीसँ आग्रह जे सब परिवार आबी आओर कार्यक्रमके ज़्यादासँ ज़्यादा सफल बनाबी आओर हमर सबके गीत सङ्गीतके आनन्द उठाबी, जाहिमे एक पर एक कलाकार सब आबि रहल छथि। तऽ फेरसँ याद दिया दी, 16 फरवरी 2019, स्थान जोधा फार्म, सोना रोड, गुरुग्राम हरियाणा। आयोजक भूमिजा मैथिल मंच, गुरुग्राम हरियाणा। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।